दिखा के, भैया को दिखा के काम करेगा। जब आएगा भैया तो वैसे बड़ी है तो क्या हुआ, सारा काम मैं ही करूँ? छोटी आ जैसे कि सारा काम मुझे करना पड़ता है, एक भी काम से नहीं की करता। या हाँ सबटा काम अहीं करै छियै। सारा काम मैं ही करती हूँ, सबसे बड़ी हो घर में, लेकिन आपको करना चाहिए, लेकिन मुझे करना हाँ, पड़ता तऽ है। 2 दिन 4 दिन हाँ? से की हमर 2 दिन तबियत तीन खराब भऽ दो गेल। दिन 3 दिन से तबीयत खराब होता है। हाँ। दवाई लेके दिया है भैया, फिर भी कहते हो कि तबीयत खराब है। हाँ। तबीयत खराब होने का बहाना करते रहते हो हाँ, खाली। अहीं काम एलियै करने ना। का मन नहीं है ना। हँ तऽ अहीं ऐसे ही एलियै करते ने, रहते हो। अहाँ पर मे ना रानी बनै दुआरे ना बहाना कऽ कऽ हाँ, पड़ल छी। बहाना करके, नहीं तो और नहीं तो क्या। इतने दिन जब से भैया आता है जब भी काम करते कि सारा काम मैं ही कर रही हूँ। अब भैया भी चिल्लाने लगता है, हाँ, तबीयत खराब है तब भी वो काम हाँ, करते तऽ एते रहता दिन है। से घर लगायल हमर। हाँ हाँ, खाली अहाँ आप ही आइए ने लगाए हो। हाँ, तऽ आप ही अहाँ लगाए हो, हम लगेलियै, नहीं कुछ है। हाँ, हम अहाँ हमारा तो लगेलियै, कुछ हाँ। नहीं है ना। राति में कनि तरकारी बनेलियै ताहिमे एतेक नीमक रात दऽ देलियै में, रात में जे किछु तरकारी कहबो बनाए तो करियै। तरकारी आपको खाया नहीं गया तो तुम्हें लगेगा ही नमक। हाँ, सबको तै ना। अच्छा लगा, आपको ही नमक हाँ, लगा। तो आपको तो सिर्फ खाली मौका चाहिए होगा कि कौन सा चीज में कमी निकाले। तऽ अहाँ बड़ गिरथाइन बनै छी ने तऽ छोड़ि मैं दियौ, ठीक छै मैं ने, हम गिरथान अपने नहीं बन कऽ रही लेब। हूँ। हम अपने तो कहाँ कऽ लेब। करते हो? अहाँ जे नहि छलियै तऽ तखन हमरा की अहाँके माय आबि कऽ बना कऽ दै छलै खाय लेल? जब हाँ? नहीं थे जब की बात पता नहीं, जब से आई हूँ जब से मैं ही काम कर तहिया रही से हूँ। अहीं करै छियै तऽ करबै ने छोट होके लिए। क्यों? तऽ मैं ही छोट सारा काम किया क्यों एलियै? करूँ? पैघ भऽ कऽ आबि तू हाँ सारा काम मैं ही क्यों करूँ? हाँ? घर छोटी वाला हूँ तो इसका मतलब घर ये वाला थोड़ी ना। बैसल यऽ हाँ हाँ? आ बैसारी मे हमर घर वाला खुआबै यऽ तो की मेरा करबै घर वाला करबै? काम नहीं करता है नहि क्या? करै यऽ, की करै यऽ कहिए, की करै क्यों यऽ? कोई काम नहीं करता है? तो अभी कते गया है आबैया? काम करने के लिए गया है कते ना। कमा कऽ आनि कऽ देलक? जितना भी हँ? कमा के लाता है, लेकिन लाता है ना। 2 दिन 4 दिन भेल काम पकड़ला, घर वाला कमा कऽ आनि कऽ दैय? हाँ हाँ, खाली भैया ही लेके आता है कमाई करके हाँ, और तऽ हमको एना बैठा के एनामे खिलाता नहि है। चलै वाला तहन यऽ, बुझलहुँ ने? तखन से तऽ कहियो जे अलग भऽ कऽ अलग आपको कऽ कऽ ऐसा लग रहा है तो आप ही अलग हो हाँ, जाओ, हाँ, क्योंकि तो आप कोई काम नहीं हँ करते तऽ हो घर अहाँ में। भऽ जाउ, देखै छियै ने। हँ, कथी ई जे हल्ला बकचोदी भऽ कऽ रहल रहल छै से। हँ, ई जे अथी कऽ रहल छै, कहू, 2 दिन 4 दिन से की हमर तबियत खराब भऽ गेल, ई कनि काम एकरा करऽ पड़लै तऽ एकरा छिलमिल्ली छूटै छै। हँ एहिमे कथी अथी कऽ रहल छी? कोनो झगड़ा लाज नहि लहाज कुछ नहीं किछो कर नहि। रही हूँ मैं, जो बात हाँ? बोल रही सही बोल रही हूँ। आपको दिखा के दो काम कर लेगा, जाके घर में पूरे 10 दिन बैठे साल से हम रहेगा। जे करै ओ छियै से हम मतलब पागल देखा छियै। देखा के हँ काम करै छै। और नहीं तो अहूँ क्या। देखा के काम करैत हेबै। मैं ई दिखा कोनो के बात भेलै? काम तबियत नहि खराब लाज नहि छै लहाज कोनो हैं? अथी नहि। तबियत कथी खराब लए छै। आब कथी लए लै छी माथा पर साड़ी? नहि लिअ ने। छोड़ू ने। देखाबैके थोड़े ने छै जहन अहाँके लोकके। पता अइ अगर तबियत हँ? खराब छै तऽ अखन अहीं काम करबै तऽ की भऽ गेलै? इएह तऽ रातिमे काम देखियै करै छलियै। तरकारी बनेलकै तऽ एतेक नून ढारि देलकै सबको जे अच्छा किछु लगा, कहैके आपको ही नहि। नमक आ हम लगा। बहाना बनेलियै। हँ सबको अच्छा हम लगा, आपको ही बहाना अहाँ नमक छोट लगा। मोट बात के लेल कैला झगड़ा करैत रहै मैं छियै? छोट बात के लिए झगड़ा करी तो नहि, कहै छै जे दीदी अलग तो ऐसे ही भऽ जो। करते ई रहते जे हैं। एलै हँ आइ से ई अलग हमरा केला अलग कहै छै दीदी कह रहा घरमे। अलग होने के लिए, हाँ? वो खुद ही दीदी अलग होना चाहता है, हम क्या करें? हमको अच्छा हमको जरूरी दीदी है? कहै छै अलग होबाक से लेल। नहि हमरे खुद ही लग चाहता है अलग होने के लिए, तो मैं क्या करूँ? आ दोसरके कमाइ धमाइ पर एतेक रानी महारानी बनल। मैं सब हाँ, सिखबैया दूसरे के कमाई हम खा रहे हैं। हैं? हम मैं खा सब रहे हैं। सिखबैया अलग होबाक लेल, हम दियादनी साथ हँ, तऽ झगड़ा जे जे करबाक माय लेल? कहै छै से से करै छै, तऽ एहि घरमे नहि चलतै से। हाँ, तऽ ठीक छै, तऽ मम्मी के आबै बात छै ने हम छौड़ा। सुनते ही नहीं है, जो मम्मी के बारे में आप ऐसे बोलोगे। हँ, तऽ छौड़ा आबै छै ने तऽ कहबै अलग भऽ जेतै, ठीक छै ने? पागल भऽ गेल छै अलग की? होइ छै। पागल भऽ और गेल नहि छै? तऽ हम नहि अखने कहब। अलग भऽ जेतै। हम नहि तऽ एकर जे रहल भेलै महीना 2 महीना 6 महीना तऽ एकर एतेक लोल चलै छै। हँ, ई एतेक गिरथानि बनि गेलै आ हम एतेक सब दिन फुलाही छियै, काकी छुछुनर से जे छै छियै सेहो हम। शिकायत करैत रहै हँ? छी अहाँ घरके बात 20 बेर कखन अहाँ सबके छै नहि घरके बात से कोनो घरेमे मौगी रखियौ। सब एतै तऽ ई गिरथानि जकाँ बैस कऽ बतिएतै? हाँ हाँ। हाँ? हम बात करते कि आप बात करते बैठ के? सुनलो। हाँ? अहाँके हम बात लाज नहि करते लगैया? हमको अखन तो अहाँ काम से कनिया फुर्सत बहुरिया ही नहीं छियै। मिलता तो हम कैसे हम बात तऽ एते करेंगे? काम करै छियै और नहीं भरि तो दिन क्या। पहाड़ के भर दिन मुँह में लगबै भर दिन छियै? तो सारा काम तो मुझे ही करना पड़ता है, आप कौन सा काम करते जरूरी हो? नहि छै काम करे। कल से आबैया ना, ने टीन छै, तऽ भऽ कहबै गेल। अलग भऽ जाइ लेल, हाँ। नहि किछु करऽ पड़त। आने तो छै ने? बोलूंगी मैं हाँ, उससे घर अलग जाओ। होने के लिए। हाँ, घर साथ जाओ। में रहने की नहीं कोई किछु जरूरी करऽ नहीं ये है। तू सारा काम ऐसे ही कथी मुझे एम्हर आबि अकेले कऽ करना होता है, मुझे कथी नहीं एम्हर करना। आबि से कहू ने। कैला ओकरा से मुँह लगबै कथी छी? लए हम मुँह लगबै छियै? हँ? कैला मुँह लगबै छी? कहू बुझै तऽ छी ई जे झाड़ू लगबै छै आ बड़बड़ायल जाइ छै, जे बड़बड़ायल ओकर जाइ छै, माय जतेक सिखबै बर्दाश्त छै। करै लड़ाकू छियै। छै ई, बुझलियै? एकर माय ओतऽ लड़ाकू छै। हँ, तऽ जते बर्दाश्त करै छियै तते की हमरा सर पर चढ़त? तोरा नहि छौ पता जे एकर माय एलै आर जे छै एकरा घरमे भिन भिनाउ भऽ नहि गेलै? माय नहि। ओहो इएह चाहै छै। माय नहि, अहाँके भाय, अहाँके भाय सेहो, बुझलहुँ? आइयो 2 दिन 4 दिन भेलै छोड़ाके काम पकड़ला आ तखन ई मौगी की कहै छै? केहन हमर काम घरवला कमाइ पकड़लकै नहि आ यऽ? केहन काम करतै से तऽ हँ? भगवान जानै छै आ ओकर आत्मा जानै नहि छै, तऽ मौगी बुझलियै? गौरव बड़की टाके भऽ गेलै हन, ठीक छै ने? मौगी गौरव ढहि जेतै। अच्छा अच्छा के गौरव तऽ रहबे नहि कलै, ओ जे छै हँ। कोनो खेतके मूली एहि छै। मौगीके गौरव ढहि आओर जेतै। अहूँ कनि जे छै गंभीरतापूर्वक काम करू, बुझलियै? घरके बड़की दियादनी हँ छी। तऽ हमरा नहि यऽ बड़की दियादनी बनैके शौक, बुझलहुँ ने? जँ ई चाहै छै जे हम अलगे रही तऽ ठीक छै, अलगे रही। है, आबै छै छोड़ा तऽ हाय हाय अखने नहि सर करू। समाज हँसत छै ने, अहाँ पर। सब कमा कऽ कमा कमा कऽ ओएह भायके पढ़ेलियै लिखेलियै खुएलियै। हँ, आ आइ देखियौ ये मौगी तऽ आबि गेल। भाय थोड़बे ने किछु कहलकै। भायो अहाँके कपार पर चढ़ेने छै, नहि तऽ मौगीके मजाल हेतै ने बाजैके। छोट मोट बात के लेल जे छै हम सब झगड़ा करऽ छोट लगै छी। मोट बातके लेल हम कऽ रहल छी। दवाइ खेलियै कि नहि खेलियै? हँ। हँ, तऽ दवाइ समय पर खाल करू। हँ। बुझलियै? तबियत खराब होइ छै हँ, तकर बाद दवाइ जे छै समय पर हम की खायल करब? सब तऽ बुझिते छियै, मरि जाइ मौगी एतऽसँ। आइ तऽ समय खुला राजभोग। तू शान्त रह, बुझले? हम अबै छी हम शान्ते छी। दूरा पर से माजल के हँ। पानि भऽ कऽ जाउ। भूख लागल, देखै छियै खाना बनलै कि नहि बनलै। हम एतेक नटी भऽ गेलियै। हँ, आइ हम एतेक नटी भऽ गेलियै, सब गिरठाइन भऽ गेलियै। भौजी, आ की भेल? किया मुँह टेढ़ करै छियै? मुँह टेढ़ हम करै छी? अपना बहूसँ पुछियौ, बुझलहुँ ने? कथी भऽ गेल? सएह तऽ बहूसँ जाकऽ पुछियौ जे कथी भेल से। बहू जे बड़ किधर गेलियै? गिरथाइन बनैया, बहू बड़ गिरथाइन खाना बनैया। नहि बनेलियै? कथी भेल अहाँ दुनूमे? खाना तो मैं बनाई हूँ। बैठू तऽ। बना सारा काम बना तो के मुझे ही करना रखने पड़ रहा है। अब बना के कौन सा रखने काम पड़े कर देता तबियत खाए है? के। कर करके देता है। जब मैं नहीं बनाऊंगी, मैं नहीं करूंगी, तो मैं नहीं करूंगी तो कौन करेगा? तऽ अहाँ आपके किया भाभी कर चिल्लाइत देता रहै है? छियै? आइ अहाँके घरवाली के 2 महीना 6 महीना जे भेल है ला तें घरवाली एते गिरथाइन हाँ, भऽ तो दो गेल। महीना 6 महीना आया हुआ तो आने का हुआ तो दो आइ जे दो 10 तीन साल से महीने जखन एते टा के रहियै, मुँह आ के तहिये किया से लगबै जहिया से छी? हम एलहुँ तहिया से आ एतेक जे पालि पोसि के एतेक जे भाय केलक मुझे पढ़ाइ मुँह लिखाइ लगाने का कऽ, कोई शौक नहीं से है। सब पागल छलै ताहि दुआरे, बुझलहुँ? लेकिन अहाँके घरवाली कनि दू दिन 4 दिनसँ काम करऽ पड़लै तऽ एतेक छिलमुन्नी छुटि गेल। अच्छा, आप करते तब ना, आप करते हो। छी, देखै छी खाली मुँह लगबै। मम्मी तऽ दै छलै बना कऽ खाइ लए, पर भाय आबै छलै दै छलै, बुझलहुँ? जब क्या करे थे, नहीं करे तो मुझे क्या पता? हाँ। जब से आए, जब से तो देख रही हूँ कि मैं ही कर के रही तू हूँ। सब हाँ, तू ही घर करै अंगना मे छी। नीक से रहै तू ही करै रखबी छी। कि नहि? तो से नहि रहो काम ना कर घर छलै, में काज निक करै से ही छी। रहो, अच्छे से रहो। एलियै हम खाना खा ला तऽ दुनू आदमी मुँहे फुलैन छै आँय? से नहि काम कर छै, नहि काज कर छै, दोसर पर ठाकुरानी छी। हाँ हाँ। बुझल ने? तऽ ई नहि चलै वाला छौ, कहिन सएह कह। ए भौजी, तऽ अहाँ तऽ कनि अथी समझा के आइ कहि कथी सकै अब छियै। समझा के कहबियौ? आब की जानै छै कि छोटकी है, है कनि छोटकी छै, बदमाश पूजा। है। हँ, अहाँ करियौ पूजा, अहाँ करियौ। एना किया बोलै छियै? हँ, तऽ बाजब नहि तऽ, बाजब नहि तऽ। लिअ बहू कह भऽ जाउ अलग, बहू कहै छल, ठीक छै ने? तऽ अलग भऽ जाउ आ बौए लऽ कऽ रहू। तऽ हमर बहू कोनो काम नहि करे? हाँ। हम जब भी आबै तऽ देखै छियै हँ, कामे तऽ करै नहि छै छै। जरूरी हमर घरवला किया भैया को दिखा के दो तीन काम कर लेगा, कहेगा कि हमने बहुते काम कर लिया। हँ। हम कई दिन से देखै छी अहाँके खाली बोले। हँ, तऽ देखै हम छियै बर्दाश्त ने। केने छियै भीतरे भीतरे। मतलब अहाँ बर्दाश्त केने छियै, कहै छै उल्टे चोर कोतवाल के डाँटै, से वाला बात करै छी? हँ, तऽ कहियौ जे बहूके लऽ लिअ आ अलग भऽ जाउ, बुझलहुँ ने? हमरा शौख नहि यऽ आ ओतेक हाँ, तऽ हमें कल भी कौन हमरो सा नहि शौक रहे के शौक। हँ, तऽ साथ हमरो मे नहि छै, तऽ हम हमहूँ अलग हो किया जेबै। करबै? कोइ हमरा बहू के कथी गरिया देतै? देखैयौ ने, देखै छियै ने, एकरा नहि छै पंचायती शौक भऽ रहल छै छै की? बहूके पाठ पंचायती लऽ कथी कऽ, होतै? बहूके पाठ लऽ कऽ कते दिन से हम अथी देख करब। रहल छी हम भौजी के अथी के। देखै छियै ने? पंचायती भऽ रहल छै, हैं? कहै छलहुँ भाय बड़ नीक यऽ, अखने देखियौ तऽ लिअ भाय। बहू जे छै हाँ, लड़ै हाँ। छलहुँ। भाय बड़ नीक यऽ। आराम पर से नीक सुन। नहीं तो क्या है? ओहो बेजाय नहि लड़े है, ओहो काम करे है तऽ लड़े है। अरे, 4 दिन से काम तोहर बहू की करऽ लगलो? तो अपना बहू के जे छै जारे पाठ चार पढ़ऽ दिन से लगलै। जब से आई जब से कर रही हूँ मैं, आप देख रहे हो? हाँ, तऽ बैस बैस कऽ खेबै खाली अहाँ, आप काम देखते नहि हो? करबै? हँ, तऽ कोनो जरूरी तऽ हमर नहि बाप छै। तो केकरो दीदी को भी तो कुछ काम करना चाहिए ना, उसको भी क्या मैं बैठा के खिलाऊं? अहाँ घर में जाओ, अपना औकात बुझलू? नहि छै जे कमाए कऽ ए, खुएतै। चुप रह कि हम बुझलऽ छियै, ने? आयल छियै। अपना हाँ, तुम औकात रहो नहि छै। भाभी की गुलामी बन के रहो। ए। कथी गुलाम बनबै आँय? तू अपना अथी मे बच्चा मे लऽ ले सएह के, बुझलऽ ने? हमरा नहि गुलामी बनबै बहू के बारा गुलाम जे भऽ गेलियै, हाँ। बहू के भक्त भऽ रहल छै। कथी बहू के हम गुलाम जुम्मा रहब? जुम्मा जे छै 6 महीना एला नहि भेलवा, ताहिके बाद जे छै बहू के पाठ पढ़ऽ लगला हैं। बहू जे जे कहै छै से से करबिही? तऽ बहू के पाठ नहि लड़बै तऽ केकर पाठ लड़बै? लिअ। जिंदगी भर हमर बहू रहतै कि के? कहै भऽ जेतन, बहू के साथ अलग रह, अलग रह। तू सब बड़ा देखै छौ हमर बहू के, खाली तू सब बात करैत नहि, रह। नहि। मानी जखनी हम नहि रहै छौ तऽ कर्जा अंगना मे खेने छौ, सिंह छै पैसा हमरा कर्जा सबके, खेने सिंह छौ छै। तोहर, तू तोरा कमा कमा के खुएतौ हमर से। कर्जा किया खेबै? हमहूँ केकरो कर्जा खेबै तखन छियै? तखन जो ने, तखन जो ने, ओकाद नहि छौ, बौए तोरा करैके खाली शौक तू छलौ। कैला मुँह हँ? लगबै बहु छै? करैके शौक ओना छलै तऽ तबियत खाली। खराब छौ तोहर। नहि तऽ एकरा बहु करैके शौक छलै, बहुके खुआबैके शौक नहि छै? हँ? गे नहि छलौ कहै पापड़ छै तऽ ने नहि कर। कहै छै ने मतलब हाँ, तऽ हम भी निकल कमा गया। के खिलेबै केकरो। हँ, तऽ खुला खिया। जमीन बेच देबै, घर दुआर बेच देबै, चलि जेबै ससुराल। जमीन बेचबी रे? कथी के जमीन, कोन जमीन? हम अपन हिस्सा बेचबै कि धीरे केकरो हिस्सा बाजू, कते बेचबै? धीरे बाजू, कते धीरे बाजू। शोर हँ? शराबा करऽ शोर चाहै छी? शराबा शोर ओ जमीन बेचक नाम केना लेलकै? हम हाँ, तऽ हमर बाप के जमीन है तऽ हमरो हिस्सा है ना। है, कथी कथी के हिस्सा है? कथी के हिस्सा? अच्छा वाह, तू सब एते बेईमानी करे लगबो? कथी मानी के हमर बेईमानी? हिस्सा है कथी तऽ हमर निकलुआ? हिस्से ना है। कथू के बेईमानी निकलुआ? अपन जोड़ जोड़ अपन बुझला। हाँ, जोड़ लेबै हमर। भिन्न तू भऽ जो। बंटवारा कऽ के दे दा। आइ घर से कहियो निकलि जायब, ई घर हम अहाँके हम बनायल। तोहर सबके मुँह नहि देखबो, हम चलि जेबै अपन ससुरा जमीन बेच। हाँ तऽ जो जो ना, तू आइए जो। ए, निकाल एकरा सबके, बुझला? बहू के बड़ा भाग भऽ गेल रे। हाँ, तब- बिसरि गेलही, बिसरि गेला? माय बाप टिंगा बिदुर देने रहौ। हमरा जैसन बहू है तोहर बहू हैं? बड़ा बहू, बहू के अपना भाषा तऽ बजले नहि अबै छौ, बुझले? आब तक बहू के भक्त बनै छै। तू तऽ हमर बहू के देख देख के तू सब तऽ जरे छ हैं। रे, कनिको लाज नहि लगै छौ? लाज लाज कथी नहि के लगै हो? छौ हैं? रे, तू है बियाह केने छै, फालतू के ड्रामा नहि कयल कर घर। जब भी हम आबै छियै तऽ देखै छियौ खाली झगड़े हाँ, करै तऽ छै। हम तऽ ठीक छै। कते दिन से बर्दाश्त कऽ के रहल छी। तऽ ठीक छै, अपन बहू के साथ में अपना अलग भऽ जो, बुझले? गेमो गे, तोरे बता दै छियौ, खाना पीना छोड़ दे, अलग कर छोड़िए दै आ घर से, हमरा घर से निकल, बुझले? अबै छियौ। कथी ला निकलबै? हमर बंटवारा कऽ के दे दे, हम अपना फाँट कथी में के रहबै। बंटवारा नहि करबो, बुझले? सामान तमान फेंक देबो, 1 घंटा के समय हाँ, तऽ दे। देखा ना हम मुखिया।